नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। एखन साउन भादव के समय छै, अर्थात अखाड़ साउन के समय छै और ई खेती बाड़ी के समय छै। तऽ बिहार में किसान जे छै से एखन ए के 47, ए के 56, एस एल आर, ओहिके संगे संगे इंसास, ओहिके बाद जँ हमरा सब पिस्टलमे आबी तऽ सिक्स नोटके या फेर 6 एम एम, 9 एम एम, एहि सभक खेतीमे लागल छथि। आओर ई जखन खेती बिहारमे पिस्टलके, कट्टाके, देशी बमके, एहि सबके जखन जवान हेतै तखन बिहारके किसान अगहनमे जे छै से ए के 47, ए के 56, ओहिके बाद हैंड ग्रेनेड, ओहिके बाद जे अलग अलग तरहक ब्रह्मोस मिसाइल छै, तऽ ईसब धानके उन्नत नस्ल छै, उन्नत किस्म छै बिहारमे आओर एहिके खेती बिहारके जे किसान सब छथि से कऽ रहल छथि। अपने सबके लगैत हैत जे हम कोनो भांग खा कऽ स्टूडियोमे बैसल हैब आ एहन एहन तरहक बात बाजि रहल छी, तऽ अपने सब गलत सोचि रहल छी। कारण एहि दुआरे जे ए डी जी मुख्यालय जे बिहारके छथि तऽ हुनकर मानी तऽ बिहारमे अप्रैलसँ जून तक एहि दुआरे बेसी अपराध भऽ जाइत छै, कारण एहिठुनका किसान जे छै से खाली बैसल रहैत छथि। तऽ कुल मिला कऽ एहन जे बाहियात या फेर गैर जिम्मेदाराना अफसर सब बिहारमे बैसल अइ, ओहिमे कोर्टके जे छै से स्वतः संज्ञान लऽ कऽ एहन एहन जे छै से बदतमीज बदमिजाज जे ऑफिसर सब, जे पुलिस अधिकारी सब अइ, तकरा पुनः जे छै से एक बेर पुलिस हेडक्वार्टर मतलब पुलिस ट्रेनिंग सेंटरमे पठायल जाय। या फेर किछु दिन पहिले बिहारमे अहाँ सब देखने हेबै या बिहार सरकारके एकटा पहल छलै जे ओ डी एफ कहिके एकटा स्कीम आयल छलै, जाहिमे ई छलै जे अलग अलग पंचायतके शौचालय मुक्त पंचायत जे छै से बनायल जाय, स्वच्छ पंचायत बनायल जाय। तऽ ओहिमे मास्टर साहेब सबके एकटा काज देल गेल छलनि जे भोर आओर साँझ पिपही लऽ कऽ जे छै से ओहि रास्ता पर गेनाइ, जाहि जगह पर लोकसब ठाढ़ भऽ कऽ या बैसि कऽ मतलब जेना तेना शौच करैत हेतथि, तऽ ओहिठाम पिपही बजेबाक काज छै। तऽ एहन एहन जे बदमिजाज, जे मतलब मानसिक रूपसँ कुत्सित जे एहन एहन पुलिस अधिकारी सब अइ, ओहि अधिकारी सबके मुख्यमंत्री नीतीश कुमार, हुनकर सरकारके, एहिठुनका जे उप मुख्यमंत्री छथि जो सम्राट चौधरी आओर विजय सिन्हा, हिनका सबके बैस कऽ आपसमे जे छै से तालमेल कऽ कऽ एहन एहन अधिकारीके जे छै से ओ सीटी बजेबाक चाही, सीटी बजेबाक काज देबाक चाही, जाहिठाम लोकसब सड़क पर जे पैखाना कऽ रहल होय, जाहिठाम नहि सिर्फ आदमी सब पैखाना कऽ रहल अइ, कतहु सुगर कुकुर इत्यादि जे छै से रास्ता पर जे पैखाना तैखाना करै, तऽ ताहिके काजमे जे छै से एहन बदमिजाज, एहन जे छै से लोक सबके, एहन एहन अधिकारी सबके जे छै से ड्यूटी देबाक चाही। कारण एहि दुआरे जे जाहि अधिकारीके जिम्मेदारी एहिठुनका लॉ एंड ऑर्डर सम्हालनाइ छै, जे आदमीके गुरुत्वपूर्ण वाला जिम्मेदारी देल गेल छै, ए डी जी के ऊपर जे छै से डी जी होइत छै, तऽ जँ ए डी जी लेवलके कोनो अधिकारी एहन तरहक बयान दैत होइ तऽ हमरा लगैए जे कोनो बदमिजाज ई अधिकारी भऽ सकैत अछि, कोनो बदमिजाज या फेर मानसिक रूपसँ जे जे कुत्सित लोकसभ होइत छथि या मानसिक रूपसँ जे बीमार लोक होइत अछि, तकरा मुँहसँ एहन तरहक जे छै से अपने सब बयान सुनि सकै छियै। जनरली अहाँ हमरा सभक जे हम या फेर हमर खास कऽ जे समाचार पढ़बाक जे तरीका अइ से एहि तरहक तरीका हमर सबके नहि अइ। बहुत सहज, बहुत सरल आओर बहुत मर्यादित भाषामे हमरा सब समाचार पढ़ैत छी। लेकिन जखन पटना पटना हेडक्वार्टर अर्थात पटना पुलिस मुख्यालय के ठीक किछु दूर बगल में पारस हॉस्पिटल में एकटा एहन तरहक जे छै से आपराधिक घटना देल जाइत छै, जाहिमे अस्पताल जखन 5टा अपराधी जे छै से 5टा गुर्गा बंदूक लऽ कऽ, पिस्टल लऽ कऽ जाइए और एकटा इलाज करा रहल एकटा दोसर अपराधी के जे छै से सरेआम हॉस्पिटल के आईसीयू वार्ड में जाकऽ ओकरा गोली मारि कऽ हत्या कऽ दैत छै, ताहि समयमे एकरा सभक इंटेलिजेंस जे छै से पता नहि कोन बोरामे, कोन झोरामे, कोन पथियामे नुका गेल रहै छै, हमरा से नहि पता अइ। जखन एहिठाम अपराध अपन चरम पर छै, हर दिन दर्जनोके संख्यामे बिहारमे हत्या भऽ रहल छै, लूट भऽ रहल छै, डकैती भऽ रहल छै, ताहि समयमे एहि आदमी सभक आँखिमे अन्हरजाली आओर बुद्धिमे जे छै से एकरा सबके गोबर माटि थोपल छै। मुदा गैर जिम्मेदाराना बयान देबाक लेल जे छै से एहन तरहक हास्यास्पद बयान जे जाहि कृषिके हमरा सब पूजा करै छी, जे कृषकके हमरा सब अन्नदाताके रूपमे हुनका संज्ञा दै छियनि, ताहि कृषकके रूपमे एहन तरहक चीज कहनाइ जे अप्रैलसँ जून तक सिर्फ एहि दुआरे बिहारमे अपराध बढ़ि जाइ छै जे कारण एहिठुनका जे कृषक लोक छथि, जे खेतिहर छथि, जे किसान छथि, ओ लोकनि बैसल रहै छथि, अर्थात ओ लोकनि निकम्मा निठल्ला रहै छथि। तऽ कुल मिला कऽ आब ई मानि लेबाक चाही जे बिहारमे जतेक अपराध भऽ रहल छै ओहि अपराधमे अपराधी संलिप्त नहि छथि। एहिठुनका जे किसान सब छथि से कोदारि लऽ कऽ, खुरपी लऽ कऽ, हरके अलग अलग प्रकार अर्थात कटही हर लऽ कऽ, मलदैया हर लऽ कऽ आओर बरद पर बैस कऽ जे छै से ईसब अपराध करबाक लेल जाइ छथि आओर ओहिठामसँ जे छै से ककरो मर्डर कऽ कऽ, ककरो हत्या, ककरो कोनो जगह पर लूट, कोनो जगह पर दुष्कर्म कऽ कऽ जे छै से ईसब वापिस आबि जाइ छथि। सरकारके चाही जे एहन एहन जे बदमिजाज लोकसभ छै, एहन एहन जे मतलब गैर जिम्मेदाराना बयान दैवला या गैर जिम्मेदाराना हरकत करैवला जे अधिकारी सब छै, तकरा सबके लाइन हाजिर कऽ कऽ जे छै से एहि आदमीके पुनः एक बेर ट्रेनिंग देल जाय। पुनः एहि आदमी सबके ई बतायल जाय जे सिविक सेंस ककरा कहै छै, पुलिसिंग ककरा कहै छै। ई सब चीज अगर जे आदमी एतेक बड़का पद पर रहि कऽ ओकरा कोना जील जाय, कोना कपड़ा पहिरल जाय, कोना बाजल जाय, ई सब चीज अगर नहि पता छै तऽ ई आदमी सब कोन तरहे बिहारके लोकके सुरक्षित रखतै। सरकारके चाही जे एहि आदमीके बयानके तुरन्त जे छै से संज्ञान लैत एकरा कान पकड़ि कऽ जे छै से नीचाँ हटेबाक चाही। हालाँकि फेर कहि रहल छी जे स्टूडियोमे बैस कऽ कैमराके सामनेमे एहि तरहक बातचीत जे छै से कोनो रूपमे बढ़िआँ नहि छै, लेकिन जखन एकटा IPS अधिकारी जे अपन शीर्षतम अपन अपन करियरके शीर्षतम ऊँचाइके छू रहल IPS अधिकारी और तकरा मुँहसँ अगर एहन तरहक बात निकलै छै तऽ हमरा लगैत अछि जे ओ आदमीके बुद्धि जे छै से भ्रष्ट भऽ गेल छै। ओ आदमी कोनो भी रूपसँ स्वस्थ पुलिसिंग दैके स्थितिमे नहि छै। एहि आदमीके छुट्टी देल जाय, या फेर कहबे केलहुँ हँ जे एहि आदमीके एकटा पिपही दऽ कऽ, एक्स्ट्रा एकटा सीटी दऽ कऽ ओहि रास्तापर लगा देल जाय जाहि जगहपर लोकसभ रास्ताके गन्दा करै छै, जे जगहपर ODF जे स्कीम छै, ODF जे सरकारके बहुत महत्वाकांक्षी जे परियोजना छै तकरा जे सब खराब कऽ रहल छथि, ताहि जगहपर एहि आदमीके पठायल जाय। कारण एहि इंसानसँ चोर, बदमाश, लुटेरा, गैंगस्टर, एहि आदमी सबके एहि सब लोकके जे छै से पकड़नाइ मुश्किल छै। एहि सब आदमीके बारेमे कोनो इनपुट जे छै से एहि आदमी लग नहि भऽ सकैत अछि। लेकिन एहि आदमी लग की भऽ सकैत अछि, तऽ ई चीज भऽ सकैत अछि जे एहि आदमीके पता छै जे एहिठुनका कृषक कहिया खेती करै छथि, कहिया जे छै से ई सब बैसल रहै छथि। तऽ जँ एहिठुनका कृषक अप्रैलसँ जून तक जे छै से ई सब आपराधिक घटनामे जे छै से संलिप्त रहै छथि, तखन तऽ फेर ईसभ जुलाई, जून जुलाइसँ शुरू भऽ कऽ आओर अगिला हमरा लगैत अछि नवम्बर दिसम्बर तक, वएह कहबे केलहुँ हँ जे कखनो इंसास, कखनो AK-47, कखनो AK-56, तऽ कखनो अलग अलग तरह जे छै से कोनो अहाँके ब्रह्मोस मिसाइल, कखनो कोनो हैंड ग्रेनेड, कोनो रॉकेट लॉन्चर, कखनो कालके जे छै से ईसब जखन जहन व्यापक रूपे एहि सबके खेती भऽ जाइ छै तऽ ईसब जे छै से अलग अलग बोफोर्स तोप लऽ कऽ जाइ छथि, ओहिपर एहिके कटनी कऽ कऽ वापिस जे छै से ईसब लऽ कऽ अबै छथि। जरूरत छै सरकारके एहन, देखियौ राजनीतिक जे लोकसब छथि, जे राजनेता सब छथि, ओसब बदजुबान होइ छथि, एहिमे जे छै से हमरा कोनो कहबामे अतिशयोक्ति नहि। कारण बहुत एहन राजनेता छथि जिनका सभक जे जवान छनि ओ फिसलैत रहै छनि, तऽ लोकसब इग्नोर कऽ दै छै जे ई राजनीतिक लोक छथि, अपन राजनीतिक फायदाके लेल, अपन चेहरा, अपन व्यक्तित्वके चमकेबाक, लोक तक जे छै से पहुँचेबाक लेल ईसब नानान तरहक कॉन्ट्रोवर्सी करैत रहै छथि। लेकिन जखन वर्दीके शपथ लऽ कऽ कोनो अधिकारी एहि तरहक गैर जिम्मेदाराना बयान दैत अछि तऽ हमरा लगैत अछि जे यूपी सरकार जाहि हिसाबसँ एहन एहन बदमिजाज अधिकारी सबके जबरन सेवानिवृत्त दै छै, तऽ एहन एहन अधिकारी सबके जबरन जे छै से सेवानिवृत्त देल जाय, एकरा सबके पदसँ हटायल जाय। कारण एहि आदमी सब मानसिक रोगी प्रवृत्तिके जे छै से लोक बुझने जा रहल है, जे आदमीमे कोनो पुलिसिंग सेंस नहि रहि गेल छै। आओर अपने सब देखने हेबै जे पटना उच्च न्यायालयसँ एकटा एहन वीडियो आयल रहै जाहिमे एकटा IPS के ई चीज कहल गेलनि, आओर इनफैक्ट हमरा लगैए जे पूर्वमे ओ मधुबनिएके पूर्व SP रहि चुकल छथि जिनका ई चीज कहल गेल छलनि हेँ जे तुमको फिर से ट्रेनिंगमे भेजा जाए या फिर ये तुमको ये चीज़ पता है कि किस तरह से क्या किया जाता है या नहीं किया जाता। तऽ हमरा लगैए जे एहन एहन समयमे कोर्टके संज्ञान लेबाक चाही। कारण एहि दुआरे जे जखन जाहि आदमीके जाहि चीजके लेल जाहि जगहपर बैसायल छै ओ आदमी अपन मूल काजके बिसरि कऽ आओर जँ नेता बनऽ लागै आओर उल्टा पुल्टा बयान देबऽ लागै तऽ हमरा लगैत अछि एहन एहन आदमीके पदपर बनल रहबाक जे छै से कोनो आवश्यकता नहि छै। कारण एहि दुआरे जे एहिठुनका किसान जे छै से अपन हरसँ, अपन कोदारिसँ, अपन शरीरके पसीना जखन कोनो खेतमे बहाबै छै तखन हमरा सबके अन्न भेटैत अछि। आओर ओहि किसानके, ओहि कृषकके, ओहि अन्नदाताके, ओहि भूस्वामीके अगर ई कहि कऽ कोनो सीनियर IPS अधिकारी, ADG स्तरके कोनो अधिकारी ई कहै जे बिहारमे अप्रैलसँ जून तक एहि दुआरे अपराध बढ़ि जाइ छै कारण एहिठुनका किसानके कोनो तरहक काज नहि रहै छनि, ओसब जखन काजसँ मुक्त होइत छथि तऽ ओसब अपराधके घटनामे जे छै से संलिप्त होइत छथि। एहि आदमीके तुरन्त लाइन हाजिर करबाक चाही। और अगर एहि आदमीके, एहि पुलिस अधिकारीके जे कुंदन कृष्णन नामके ई ADG मुख्यालयके ई अधिकारी अइ, जो एकरा बिहार सरकार त्वरित जे छै से अगर एकरा लाइन हाजिर नहि करै छै तऽ हमरा लगैए जे सरकार एहिठुनका किसानके लेल, एहिठुनका लोकके सुरक्षाके लेल जिम्मेदार नहि अइ। कारण एहन तरहक जे जे कुत्सित मानसिकताके अधिकारी छै तकरा पदपर बनल रहबाक कोनो कोनो जे छै से हमरा हिसाबसँ नैतिक जे छै से जगह नहि छै जे ई आदमी एहि जगहपर बनल रहै। 24 घंटाके अन्दरमे हमसब उम्मीद करै छी जे बिहार सरकार एहि आदमीपर एक्शन लेतै आओर या फेर जे छै से एकरा लाइन हाजिर कऽ कऽ एकरासँ माफी मंगबायत। कारण एहि दुआरे जे कुल मिलाकऽ तहन तऽ ई मानि लेल जाय जे जे कोनो आपराधिक घटना बिहारमे भऽ रहल छै ताहिके लेल एहिठुनका किसान जिम्मेदार छथि आओर जे ई आदमी सीधे सीधे कहि रहल छै। तऽ एहन अधिकारी जँ एहिठाम सुरक्षाके जिम्मेदारी अगर निभा रहल अइ, सुरक्षाके जिम्मेदारी अगर लेने अइ, तऽ अपने सब जानि सकै छियै जे बिहार कतेक सुरक्षित छै। आओर जाहि तरहे पछिला 3-4 महीनामे एहिठाम अपराध बढ़लैए ताहिके बाद जँ एहन असंवेदनहीन या फेर असंवेदनशील या संवेदनहीन जे बयान एकटा सीनियर IPS अधिकारीके द्वारा देल जाय तऽ हमरा लगैत अछि जे ई कतहुसँ जे छै से ई अहाँके मानवता मूल्यके रखैवला, मानवता मूल्य पर जे छै मूल्यक कसौटी पर जे छै से ठाढ़ होइवला ई बातचीत नहि छै। जरूरी छै एहन एहन बदमिजाज अधिकारीके जे छै से जबरन कान पकड़ि कऽ जे छै से एकरा कुर्सीसँ निकालनाइ। उम्मीद करै छी जे 24 घंटाके अन्दरमे बिहार सरकार एहि आदमी पर एक्शन लेतै आओर या फेर ई आदमी सार्वजनिक रूपसँ जे छै से कान पकड़ि कऽ अपना बातसँ जाहि कृषकके, जाहि किसानके ई अपमान केलक है ताहि तमाम तरहक चीजसँ जे छै से ई माफी मांगत। बनल रहू मिथिला मिररके संग आओर एहन एहन तरहक जे बदमिजाज अधिकारीके जे कोनो बयान होतै तऽ तकरा लेल हमरा सबके बयान, हमरा सबक आवाज सेहो अपन पत्रकारिता मूल्यसँ इतर जे छै से एहने तल्ख जे छै से आदमीके जवाब भेटतै। बनल रहू मिथिला मिररके संग।